आइ गे ये कोन धोछी आई हमर गोबर लऽ लगा आइ क्या किनते हम लतिया के गेल छलियै आइ जे हम बुझै छियै बेटकौ की बेटी सब ओते लऽ लेने देखी तऽ सौतीन सबके निपुत्रिया ई सबके गे एते टा के चोट छलै आइ ये भरि गाँव बौआ गेली चौरी चाचर बौआ गेली आ एके चोट ढकिया में भेल के गोबर आइ गोबरो नहीं भेटै है कतऽ जाके ये की करू ना करू। तू केकरा गाड़ी आबै छी रे बाप सौतीन के बेटा मोगियाबा के काम न होबे तऽ एक गोबर बिछे विदेश उदेश रे विदेश के ला जाओ आय तोरा केला मुँह चूरी हो विदेश केला जाओ तोरा केला मुँह चूरी हो तब तोरा घर वाली के दुख कर रहलो कि तो घर वाली के कति दुख पड़ता सब दिन एक हकन के सब दिन कनी छा गरी अबै छै रे हम कमाई नहीं छी से अब हमरा कान न देल जाइ छै पड़ोसी रे हम कमाई नहीं छी कतौ जाइ छी आ हिला दै छी आय तोरा कति बुझाइ हो आय अपने मोगियावा भऽ गेलै आ घर वाली रे जो जो हमरा नहीं सीखो हाँ हम जाइ छी अब आ मोगिया हवा कही कनिया लावा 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 खाना दूरे पर खाली छी लावा ए आ गर्मियो तते है कि ना ए, कतऽ गेला कनिया लावा खाना दूरे पर खाली छी हम ये दूरे पर लावा बाप रे रौद जे है ये कथी लावा दियन खाय ला हुनकर बेटा नहीं कमाए नहीं खटाए खाय ला कथी दियन ई छौड़ा कतऽ गेल है मुगिया हवा एकरा देखै नहि छियै भरि दिन रहै चौड़िये में बुआइ छौड़ा मुगिया हवा मुगियाबा बेटा छै या आइ एलै या भरि चौरी बुआ या आइ एलै ई मुगिया हवा ना कान कटा के धऽ देत रे रे तो की करबे घर में से हम थाह नहि पाबै छियौ आ कनिया से है नहि पाबै छियै एकरा ये कैला ना मुँह फाड़ नहीं आय ए ए ना कान तो हमरा कटेबे रे हैं हाँ कान हम केकरो बेचारे भाई गेले से नाक कटा गेलै एकरा भागे के बात है यार आय तोरा भागे के बात है ई मोगिया हवा जे का एना एना करे लोहनी धले छे तो हमरा सबके ई जे नाच करै छी तऽ हमरा सबके ई काला है ढौआ दै छी घर में ढौआ एको रुपया दै छी घर में तऽ तो कंपनी अखन नहि चलकै या ताहि दुआरे कहिया देतो तोहर कंपनी ढौआ देतै की ई मोगिया हवा जे का ताली बजबैत रहै छे या तऽ बजतै ठाई मारैत रहै छे तऽ बजतै ने आ गाम घर में लोग हमरा की नहीं के कह दे रहे तऽ कह देने वही वही छी क्यों नहीं थे कह देने छौ तऽ मोछ कटा ला हम मत कटा लो हाँ। मोगिया हवा तो ताली मारतो कथी बोलो कहा ये देखी नहीं सारा नाक कान कटा देलक कथी के गोगा जतऽ जाइ छै सारा गाँव में ततऽ कहे याद कि मोगियावा के भैया जाहे मोगियावा के भाई जाहे और तो चुप रे तो डर होय कि नहीं तोरा हैं हमरा डर केला हो जे हम इज्जत कमेने छी से सब तू नीचा गिरा देलही रे तोरा नीचा कथी गिरे चुप गोबर रह। गेल छली पीछे रे घर में होते जब हम कहने की निकलनी कनिया के कहली मोगियावा के भैया का रखियो अब बाप के बाबू के ओते इज्जत है ससुरा से कनियो नहीं ओहन होशगर से तो हम कहै छौ कनियो नहीं ओहन होशगर जे हम आइलिए काम होशगर नहीं तऽ कथी हमर घर वाली तऽ होशगर नहीं आय नहीं तो मुँह लागल बदलाय मुँह लागल बदलाय अरे अरे अब तू कतऽ गेल सबटा बनेरो खाली सबटा बनित फिरत रहे घूमने फिरत रहे बेमार देलक कोनो छड़ा जाहि गोबर बिछाई स्टार गोबर बिछाई नीक नहि होतो तोरा कथी नीक होते रे फुटफुटा भने मार खेले ओ मार खेलक बढ़िया भेलू ना बड़ बढ़िया आँय? ए तोरा भने मारल कौ रे भने मारल कौ पूरा गाम छी तो मंग मेहरा के का कहे लोग सब कथी कहे मंग मेहरा के बाप है मंग मेहरा के बाप है रे स्कूल में जाइ छी त तोरा हमरा लग तऽ हमरे कमाए लगा तऽ चार मार करै छै बॉर्डर लै छै लिपिटी लै छै भरि पोतै छै रे सारे रे बाप कमाई हम कमाई से कर जाए है तोरे कमाई लगा सर के बार ब्याज जेबी भाई हमरा हमरा कमाई के तो लस करै छै आ सबे जाइ छै पूरा गाम में कहे मंग मेहरा के बाप अइले मंग मेहरा के बाप अइले आँय, हमर नाम नहीं हंसैया हम मुंह फाड़ै छी त तो मुंह फाड़ै छै बाप कथी कहियो वो निकाली रे पैसा हम का कहीं कंपनी देती तब ना साथ के कौन कंपनी है ई छौड़ा ना कान कटा के धऽ देलक हमरा पूरा गाम ई सजले अछि स्कूल दिसा कई मंग मेहरा के बाप अइले मंग मेहरा के बाप ई हाँ, मुँह पारो ना रे मुंह फाड़ै छै हमही उठाले मुंह फाड़ै छै हमही तो बाबू के ग्राफ से बच रहा साला ये हमरा घर में नाक रह के कटा जाए। के धऽ तोरा देलक कही पुरतो चुप, घर में रह नीक के- नहीं होतो देखो तो बाजार बाप। गिरतो इस स्थान के भविष्य में कथी होते हमारे कुछ नहीं पता बाबू टेंशन से माथा फटी छो कथी करबो एकरा ये तोरे टेंशन नहीं है हमरा तो सबसे भारी टेंशन है एहि छौड़ा पर ई सब रे पूरा गाम ताली मारत रहे है लोको सब देने जाइ छै तनी हमरा बुड़बके बनबै है कते- केना होतै से कह तोहू तऽ कनि बुझऽ वाला भऽ गेलै आब हम कथी पे बाबू हो बाबा पुरखा के सब इज्जत सार डुबा रखो सार कई कंपनी कंपनी देती पैसा तब दे पैसा और कौन कंपनी में कर थाहे ने पाबै छै छड़ा के ई ई खाली रहे मंग मेहरा जी का करे ता कोनो थाहे पाबै छै कोनो ढौआ कत लबे की करे ने घर में ढौआ दे एको रुपया किसान पागल भ गेलै कि कथी हमरा तो कुछ नहीं फुराया बियाह से पहले तो ठीक छलो बहुते नीक छलै छड़ा के जखन ते बियाह केलिए तखन ते यारो ताली बजबे है घुमल फिरी है टेंशन होय छै बाबू हो कथी करबो एकरा की करबे से दुनू बाप ते विचार ले की करबे नहीं करबे एकरा हालत मन भे भी न कर देती भीन कर देबो सार के त नहीं भीन करबे घर में ढौए नहीं दे त नहीं भीन करबे जो रहा दुनू प्राणी अलगे कन्या के कोन दोख कन्या के कोन देखी से कहना अरे कन्या तो बुझे छी सुशील है कनी बढ़िया है लेकिन छोरा घर के बर्बाद कर देलखिन ना ठीक है एकरा हम तो कैसे बोलाब आ समझाबी छी त ठीक हम भ गेलै बढ़िया से दुनू बाप के समझाबी छी तब भविष्य में कथी हो ठीक है तोरा से समझ गेलो हम तो समझावे समझावे छोरा के की नहीं कर देलिए मन तो होइए खून कर देतिए लेकिन की करू हम बाबू कथी करबो आप बोलाब एकरा आप जे होते ऐ छड़ा मंग मेहरा के दुनू दुनू बाप के समझाबी छी त हम समझ गेलो ठीक है ऐ छड़ा मंग मेहरा के हां बोला ए मंग मेहरा छड़ो ए मंग मेहरा पहला तोरा पर मुंह चियार ने छा देखिए भाई ले मुंह फाड़ी हमें मार लगो तो समझ में नहीं आबे देखी देखी भाई जे तो तोड़ देला ने सुन ना भाई तुम्हारे भाई छे छोट में दुनू भाई कते खेले बिसरा गेले भाई ते तोरा देख छु खराब हो त हमरो कमाए लगे भाई देखी हम कमाई छी बाप ते कमाई समझाबी रे तो ही तोरा हो तो समझ तो जेठ छी तो बियाह केला एक साल ठीक है अब बेटा बेटी होते यानी समझ नहीं कमर भी सोची ना देख दो इस आगे भगना सरा के कमाई नहीं छी हम हमने देख छी केना नहीं कमाए त केना बेटा एक नाइट के ई 25 छड़ा गोवर्धन जे है ओहो कोनो कम कमाए है विदेश से गेले या विदेश से केन बढ़िया जगह कमा के लेल या ई कहे एक रात के 25 से कोठा पर कोठा पिटल के या रे इज्जत बुरा के तो कथी कमाई छै सार तोही नहीं रहबे घर में कि हम नहीं रहब हमरा बाबू हमरा टेंशन होइत है बाबू तोरा किछो कह तो स्थिर रह बात बुझावला होते बुझ लेते छड़ा की करबे सुन ना भाई कथी कहै छौ तू कहि देने हो भैया हम नहीं जेबे हम तो हम बूढ़ बूढ़ तक तोरा कमा के खेबो टेंशन कथी के है कमाए वाला नहीं छै अभी हम बाबू नहीं कमाए वाला तो नहीं नाचिया नहीं ई ताली मारनाइ नचनाइ छोड़ दही चिंता नहीं हमरा कथी कहै छौ हम कमेबै तीन बाप के कमेबै तऽ घर में कथी कमी रहतै रे तोरा केस छटवा दै छियौ आ विदेश पठा दै छियौ नहीं हो बस सुगा नहीं हमर तोरा केसे में सब पथो लागल बाबू बाबू देखी हम कमेबै बाबू कमेबै आ कनी मनी होती तऽ शादी बियाह होते तऽ नाच उचली की लागल एहिमे? केना बाबू हाँ हाँ सही बात है कि शादी बियाह में नाच शौक लागे बुझलिए सबके इच्छा होइ ए डीजे पर नचबे कहीं वही में कुदली है हाँ हो बाबू हाँ ठीक है कहै छी हाँ भाई हमर भाई मान गेलै आप आप नहीं जेबी कि ना नहीं हाँ हे जेबी। आप नहीं नाचबे हे आप खेते में काम करबो ले चल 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 खेते में काम कर चल घरे चल। तुम्हें बाप ते कते बढ़िया लगी देखो हाँ चल घरे चल जो घरे जो हम तऽ कनी खेत दिशा चौरी दिशा हम कनी चौरी दिशा जाइ छियौ तो बाबू तो हम रहिसा कमाइते हम रहै छी कमाइते ई सब की करबी घर परिवार में एनाहिते होइ है भगवान के आ समझ गेलै छड़ा तऽ बढ़िया बात है ने देखो बाबू एकटा एकटा हाथ के औरी तो सब रंग के त नहीं वो तो है। है तू टेंशन नहीं लिया हम केला कहै छियो ना हमरा उषा कहलक से तोहर बाबू अते टेंशन में रही ए खेत कोनो काम नहि करै छियै हमहूँ पौने पाँच धूर खेत करै छियै हमहूँ कोनो काम नहि छियै गाँव में सबसे कहबै का हम ही छी बाबू केकरा से कम हेतै धन तेना? एगो एकरा लागि कम छड़ा भऽ गेल भगवान हमरा कोनो काम देने है 5 किलो औरी मुँह में कोनो नहि जाइ है ठीक बाबू जा हम जाइ छी हम जाइ छी कनि चौरी